हौ आइ काल्हि जरनो काठी के बड मुश्किल, जरना नहि भेटै छै एकदम, आ भेटबो करै छै तऽ मसुआ ले। देखी हमर पुतहुआ अखनी तली चुलियो खपरी नहि केने छै, की करबै हमरे करऽ पड़ै छै, आ नहि करके होइ वाला नहि छै, की करब। अरे बौआ फेकुआ छी रौ, फेकुआ अरे कोने छै घोस रहल या ने या ने गई पुतहुआ कतऽ गेलो गई रौ बौआ क्या ने गेलियै? ए कहै छलै बाजार दिस जेबै, हमरा लगैया शायद बाजार गेल हेतौ। बाजार दिस तऽ भूख से हम छिन पिटबै छी, आ बाजार बाजार कथी करे गेलै? बाजार तऽ खाली बाजार जाइ। अरे तऽ कोनो काम हेतै तऽ गेल हेतै, तऽ तू कला एना छिन तऽ फिर सरे चलि जेतै बाजार गई। हँ तऽ गेल भूख से कोइ डहो तऽ एतै ने। आ खरा ला भात ला हम खेबै, भात दे हमरा फेर के। रौ बौआ कनी काल रह ने, भूख तऽ हमरो लगल अछि, याबऽ ने दही कनियो के। भूख से मरि जेबै तब गए। रौ कनिये काल में नहीं मरि जेबी, कनी काल रुक ने, एतै ने बौरिया तऽ सब गोरा एक चोटी खायब, आ सब दिन एक चोटी खेला बनि छै ने, असगरे हमरो नहीं नीक लगैया खाइ ले। हाँ उ भरि दिन नहि एतौ ने तऽ भरि दिन भूखले रहे। ई बात करे, ई बात बनबै अभी हमर। रौ कनी काल रह, ताले हम जाइ छी कुछो कुछो काम छै कर लै ला। कतऽ जाइ छी? कतौ नहि जेना है तो पेनारा भात फेर केला। हरौ भात रहने बौआ रौ, आबन दे बौरिया के। बौरिया मैया चलि लिखत छै तऽ हम बड़ी कला एलियै, तोरा बड़ लेट लागि गेल। हाँ मैया बहुतक जैसा किने लागि गेल ने तब। ए किनतौ नै हिरबल बनतौ तऽ किनतौ नै सामान के सामान, पैसा फोड़े हो जे तोरा भऽ गेलौ। बौआ नहि बज ने। आ देखी हम कथी आनने छियै, कुछो तऽ घरे के हेतै ने। लाबने छै तऽ अपना ले लाबने छै, बुझली कि ने के? मैया कही ना ओकरा तोरो ले राखि देने छियौ मैया। अरे ठाढ़ ही ने बन गेल। कथी ले ठाढ़ हेबै हम? अरे देखनी ई अब साड़ी ताड़ी नहि पिन्हे, नहि नीक लागै छौ साड़ी में तोरा। ई देखै छी कुर्ता देखली ना तऽ हम कहली मैया के भए जेतै कते चीज। गई my गई my है, ई तऽ हम बाप जिंदगी पीने ने छियै, ई बूढ़ में बूढ़ लौल जे हमरा कहै छै करै ले, से हमरा लोक की कहतै है? कथी कहतै लोक? लोक पिन्हे से है से कुछो न कहतै, पिन्हे मैया हम पिन्हबै। बूढ़ भ के कहो पिन्हे छै उ कुर्ता तोहर ले ताइन देल छै, वो मैया से निके छै जींस पैंट भेज सब कथी कहाँ ओहन पिन्ने रहै छै मैल झोला भेज टेस्ट। कहियो कुछो लाइबे न दै छै, लेकिन काई केना के तो मन पड़ि गेलो रो। हरो गेलै ने तऽ मन भेलै तऽ लाइब देलकै। हले आनो आने जाइत केना घिना मिना नै पिन्हे है, ई पिन के जाय है। ए हम अपन ले या तऽ जुत्ती ले लेलियै, कहली कत कत जाइत केना नै भेटै कत। हां तऽ भने ल लेल हम ई पिन के, हम बरियाती जेबै, बरियाती भैया के बियाह हेतै ने 28 29 के। हां तऽ ले जाइ है, ओता में राख दे ला, हम राख दै छी। किया राखल ले के तू पिन न ले। अरे लखनी के हम नहीं पिन्है छी। तू कोन बरियाती आर की उ गे चाना लपचे पुआ लाग जाय मात्र खत हम आँख नहि देखै छी, पिन्हिए लिए ले कनिया ले राख ले ले मैया हम जाइ छी भात अथी करे ले। अच्छा भात फेर भूख लगल जे छै, तोरे आशा में छलियै तखन से। ते घास भ गेल लहसुन में, 10 दिन में घास बढ़ जाए, तोथे छियै तोथे छियै, 10 दिन में घास बढ़ जाए। केहन छै हमर मास्टर ने से खेते में लहसुन रोपि देलकै, लोक रोपै किया? कथी करै छी बुआ रे? औ की कहो भैया, देखना हमर मास्टर केहन बुधियार है, से खेते में लहसुन रोपि देलकै। तऽ लहसुन तऽ खेते में रोपै छै की? नहि तऽ कियारी बना के रोपऽ पड़े है ने। तऽ ए कियारी नहि बना के रोपै छै ने। हाँ ओहि बढ़िया होइ छै, और बड़का बड़का के बड़का बड़का। हाँ तहि दुआरे रोपने है खेते में की। हाँ बिना कियारिए के बड़ी नीक होइ छै, हमरो ओहिनाए रोपने छै बुझलियै। हाँ हमर तऽ एते एते बैठल छै रौ। ए तऽ हमरा हेतै ओते ओते की। हाँ तऽ आब तोहर तऽ ओते ओते, आब बढ़तौ तब ने ओते हेतौ। अरे एकटा बात कहियो रे। कोन बात? बड़ बहुरिया के बड़ चहर पहल देखै छी रौ, बड दैत रहै छौ हटिया बजार, कहियो लहान जाइ छौ कहियो धनगढ़ी जाइ छौ। ए तऽ हटिया हटिया बाजार नहि जेतै तऽ केहन आदमी पागल है रौ। हटिया बाजार तऽ जाइ छै, लेकिन सब हटिया में कोन काम रहै छै रौ? तऽ काम ने देखता हमर बहु काल्हि हो गेल छलै हटिया, हमरा शर्ट लाबि देलकै, सुरबाल लाबि देलकै, मैया के कुर्ता लाबि देलकै। यो हमरो परिवार रहै छै हटिया, तऽ तोहर परिवार देखा तऽ सब दिन जाइ छै, सब दिन तोहर परिवार के नून तेल घटले रहै छै। तोरो के नीके लगै छै तऽ हमरा कथी ले, हमहूँ जाइ छियै। रो तोरी के खै तो तोरा सबके नीके लगै छौ तऽ हम की करबो? कुछ ने कुछ तऽ तब गड़बड़ हेतै। जाइ छियै घर हम। दैया आ चल गए। बाप रे बाप कतऽ चल गेल दैया? आ चल। हां गो भैया ले बैठ बैठ बैठ, मोर आई बड़ी दूरा। हां चल गेलियै ग, my के मन खराब छौ। मोर कथि भेलै? कहल को आबै ले। हमरा तऽ घर में कतौ न कतौ काम छै। आब कहल को सबके बड़को दैया कहल को आबै ले। गौ भैया कहियो नहि आयल छली, आइ तऽ भरखर एली तऽ जाइ छी हम कनि नाश्ता तास्ता बनैले, नाश्ता तास्ता खा लिए आ ताबे ओने से मेजबानो चलि एतौ आ मइयो गेल छै खेत तऽ ताबे एतै, ताबे कनिकरा बैठ, हम जाइ छी कनि। ओ कथि भऽ गेल दैया? ओ मै बैठ बैठ बैठ। ओ कथि ढुकि गेल? ओ गौ भैया कनि निकालि दे न। रुक ना रुक ना, निकालि दै छियौ। चिचिरी ढुकि गेल, कथि ढुकि गेल? नै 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 सरवा बेटी, ई सारी के के सरवा हमर घर। जब हम खेत के बाहर चल जाते तो तू कहाँ? ई भैया छी। हां भैया छी, भैया छी गो भैया से तू हम सट सट के बैठते भैया रहते त। ए हमर दैया छी ई। भैया कहियो नहीं आयल छला, आइ के एले भरखर तब तू नहीं चिन्है छी हमर भैया छी। हां भैया छी के सैया छी। हमरा ओत नहीं ठक बुझली कि नहीं? तू कथि करे आयल छी हमर घर? मेजबान हमर दैया छी। हमर मेजबान तेजबान नहीं तो हम अहाँ के मेजबान नहीं छी, हम अहाँ के कहियो नहीं देखने छी। मैया के जोर लागल छै त एले भैया हमरा बोलाइले चल, मैया बोलाइल को। बेसी तू झूठ या नखरा नहीं देखा हमरा, बुझली कि नहीं के? तो तोरो हम घर से निकाल देबो। मेजबान वो ना नहीं करू ना। मोर कथि ले हल्ला करै छी तोरो के? कथि भेलो? देखी न मैया हमर भैया आयल छै से ओ त मैया के जर लागल छौ के दैया से चल। अरे दैया तोरा गांव गांव जाइ छौ, हम जाइ छौ, हमरा बड़को दैया ले जाय पड़तै। भैया कनिक बैठ जो न। हम जाइ छी जाइ छी। एक त कहियो नहीं आयल छला, आइ भरखर एलै आ तकरो ओकरो के। आइ है हमहूँ ने एकरा कहियो देखने छलियै। तोहर भाय जे रहतियै त रहतियै ने, तू छ कि एहन तार गाछ आ उ छ एके रति के बगल बुटवा। हमहूँ ने देखने रहियै कहियो। आ भाय रहतियै कने त नाश्ता बना के खियतियै, पानि पियतियै, कहाँ कुछो देखलियै। त कहबो ने तहन कैसे रहि जो। त हम कहली त भैया के हम जाइ छी कनि नाश्ता बनाइ तब बैठ, त अब भैया के काम पड़ि गेल त हम कथि करबै ओकरा? तोहर ताल तमाशा हम सब बुझै छियौ, कोनो हम नै बुझै छियौ कथि करै छी से। कहियो त एले ने छला हमर भैया, आइ भरखर त एबे करले त कोना के तोरा के चिन्हबी? हां त भरखर आयल छला के त बैठतियौ रहतियौ। हमरा तो सिखवा लगली, तोरा रह न तोरा हम देखेबो। ए कनिया आब छोड़ै ई बात के, घमौज नहीं करब। चल लहसुन कमबै ला छै, काम छै दुनिया के पड़ल, हम जाइ छियै। चल मैया चल। हे कनिया चल रे झपसी ना। मैया हमरा कनि काम पड़ि गेल ताबे तू जो, हम आबै छी एक क्षण में। अरे झपसी ना आबि। बाप रे हमर मेजमान जे छै बा ई छोड़ी के बड़ दुख छै। बाप रे बाप केहन झगड़ा करऽ लगलै ग। एक त भैया कहियो नहीं आयल छल आ अखन कतऽ चलि गेलै नीक से कहबो न मैया के। जा भैया। हां दिया कथि भेलो? कतऽ चलि गेल छली? कथि ले चलि एलु ओतऽ से? अगे दैया की कहू तो के त घंजाउ गेल छलो बैठ कहै। भैया हमरो त दिमाग खराब आ कथि भेल छलो? कहाँ कुछो कहली मैया के? जा अगे दैया मैया के किछो नहीं भेल छलो बुझली। उ तोरा मैया बोलेल को ग, अब कोन गप छो जरूरी नहीं गप छो से त तोरे कहत, बड़को दीदी के बोलेल को ग। ए सहाल पूछे के लागी हम तोरा कहली जाइ छी हम भैया के ताकबै। ट्रैक्टर वाला के कहलियै बड़का बड़का ढोंगा खसा दे त खसा दे के छोटका छोटका ढोंगा कैसे हम काटि लेबै बदले ट्रैक्टर वाला। ए फगवा कथि करै छी रे? ए ढोंगा पचियाइ छियै। ढोंगा पचियाबै छी। ए फेकुआ परिवार के नहीं समझाइ छी रे? कथि भेलै से? कथि भेलै? पेरे घरे दोसर घरे सब बैठ के गपशप करैत रहै छौ। हैं है करै छी, नहि विश्वास है छ? चल देखा दै छियौ। ओ त देखियौ ओतऽ बैठल छै। आ कोन काम छौ से मैया कहलकै दुनू बहिनी के बोला कुरे कहबै ग, कोन जरूरी काम छौ तोरे दुनू बहिनी के कहतौ। ए सएह कहै छलियै भैया से पूछि लेबै। हां हमरा कोनो थान छौ, हमरा कहलकै जो कहियै। देखि तो अपन घरवाली के करतौ, देखि केहन सटि सटि के गप करै छौ। तोरा कहले त विश्वास नहि छै न। हे भगवान ओ त बड़को दैया ल जाय के छलौ ने, तै दुआरे हमरा त हवा छले कहलकै जल्दी जो। अब एकरा लिए त जैसा कहबै त गौवा समाज हमरे ने निक कहतै। ओकरा घर में हम देखेबै, चल ने घर में ओकरा जे करबै हम करबे करबै। कतौ हम घर से एक रत्ती चलि जाइ छियै त चलि जाइ है भेटे ला बाहर वाला के। हाँ दिमाग खराब ये पद है ना सरवा बेटी के, लेकिन हम की की हम करे जे सार बेटी के हमरा ई टेंशन दे वाली बड़ टेंशन। के बाद है ना हम सब टेंशन हम अखिन तो हम उतार देबै सार ए मूड खराब कर देने हम। हां चल गेलही भतार के भेट के चल गेलही। कोकर से हम भेटे गेल छली कोन भतार हम नहीं देखलियै हमर आइ कन्हर है ओ तो के बैठ के गप करै छली चोखेट में ओकर चोखेट में। अरे भगवान तोरा कते चुट कहू त खुन तो ऐसे तो कहली हमर भाई छले भाई छले। तोहर भाई रहतियो ने तो घर में बैठ के गप करती वो तो बाहर बाहर में नहीं सेट सेट के नहीं गप करती सेट सेट के बुझली कि ना के। हां वो हमर भाई छले बुझली तोहर से मुंह नै लगाइ छ हम जाइ छ मैया लग बड काम छ हमरा। हां भाई छलो कि साई छलो जो ना तो ना हमर ना कटबेल ही ने हमर इज्जत में दाग लगल ही ने तू हमरा छोड़ला चाहै छी ने हम रहबे न करबे आबे घर में हम पागल भ गेली उड़नी पीनी मखन त हम फांसी रहते के अखन त मर इहन बौ से हम बिन बोहे रह आइ हम ही ने कि अब यहाँ नहीं रहते हैं सारा कर हम मर के हम देखा बस एमे एमे नहीं मरबे रह सार के इस तार में तार लक कंठ मोखेते ना सार के हम घर वाली के हम एते माया के प्रेम करছি एते चाहै छी ई हमरा छोड़ के दोसर में धावा दोसर भतार खोज लेलके ओ सरवा बेटी का रहबे न करबे हम घर मर के हम देखा दे जेल पहुंचे ओइ तोरा सबके सरवा बेटी की हमरा इज्जत में दाग लगे है हमर नाक कट गेल है जी के की करबे आ बोहे न रहते तो हम जी के की करबे सार मर के हम देखा दे छी हम हूं एक बाप के बेटा छी एक माता अरे कथी करै छी रे फेकुआ तू ले जा। अरे हम पागल भ गेल छी हम एकरा मने कर छी हम मर जेबै। अरे बाबू कथी रे न करै छी रे हां तू हे गौ मैया गौ हमरा मर दे तू पूरा पूरा कथी भेल पहिले से त कथी भेलै कहने हमरा तू हमरा कहने कथी भेल कथी कथी हेतै ई काल जति से ई काल चाहिए हम कोन काल हम कथी करली कथी केली है तू हां हां फेर उ छौड़ा जे फेर से चल के गप कर छले आइ हम आँख से देखल जाय। हे भगवान कते चुट के हमर भैया छला भैया छले ए ओही ले तू हमरा खाली जो हमे आबै छौ हमरा काम छै भगवान तोरा विश्वास न है छौ त संतोष भैया छले ने जा राम भोजन भैया राम भोजन भैया तू पूछ ले ओहो देखलकै। हे भगवान हम भेटे ले गेल छलिए त भैया के पेड़ा में हम देखले हम पूछलिए भैया के से मैया के कथी भेलै कथी ले हमरा बोललकै से हटाल पूछैला हम ओकरा घरे गेल छली भेटैले सब तो तोरा भैया है छौ भैया सब तो ठीक त तू हे कथी ले गेलही फेर दोहरा के तोर मन में पाप नहीं छलो त तू हे कथी ले गेलही दोहरा के देखी त हमर बेटा के तू जीते में मार चाहै छी हैं त मैया हम कोनो गलत न करै छी त हम कथी वो हमर भैया छले कहै छी तोर को पतिएबे न करै छी कोन के पतिएबो भैया रहतू त घर में रहतियौ ने हैं त चल गेल आधा पेड़ा आ तोरा कहलियो चल खेत त कहै छी चल मैया हमरा एकटा काम छै त वएह काम छलो गै त भैया ये छले त तोर के पतिएबे न करै छी तोर के जा सकै छी त हमर भैया भगवान हमर भैया घिना लागल त हमर भैया चल गेलै ले तोर का आप कुछ से विश्वास है ना त ले ई छुप के कहै छी हमर उस्ताद को हमर भाई छले त भाई छले हे भगवान आ नहीं विश्वास है त हमर लेहरा फोन करे मैया के पूछ के कह से के आयल छले सुपत के सुपत अखनी हम त लेहरा त करही ले त फोन कर। हे भगवान विश्वास ना होइत रहे छै विश्वास। चुप चुप हेलो हम नमस्कार हम अहाँ के मेजबान बोलै छी के उ भुटवा छान से अहाँ के बेटा छलै। हाँ हाँ ले ठीक है कोनो बात नहीं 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 कुछो नहीं कुछो भेल। हाँ ले दै छी अहाँ के बेटी के लिए। हेलो हाँ मैया नहीं कुछो ले आओ ले हम एबो पाछे ले ले विश्वास भेलो ना आब। हे भगवान विश्वास नहीं कहै छलियै हम तोरा तखनु से हैं से शंखा से लंका डहै छै तू बात नहीं बुझै छी तोरा त ने बन के बाग खेतो आ नहीं खेतो तोरा मने के बाग खा लै छौ बुझली। ओहि शंखा में तू जाइ छी जान दै ले हैं ई जान कीमती छियै कि सस्ते में आयल छै हैं तू जे मर जेबी त हमरो के कथी दशा हेतै से बात बुझै छी। आगे बुझ ले आब नहीं मरबू चल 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 भात दे हमरा फेंक के चल मैया चल।